नमस्कार, हम बौआ कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अखन हम रोहिणी सेक्टर 16 में छी जे दिल्ली में, और एहिठाम भव्य दुर्गा पूजा के आयोजन कयल जाइ छै। एहिबेर 15वां दुर्गा पूजा समारोह जे छै एहिठाम भऽ रहल छै। एहिठाम बहुत सुन्दर लागल जहन एलहुँ हमसब तहन एहिठाम जे अपन जे मिथिला के जे विध व्यवहार कल्चर छै ओहिसँ ई जे छै पूजा के जे भऽ रहल छै। एना अपना सबके मिथिलाञ्चलमे जे छै एना दू तरहक पूजा होइ छै, एकटा तांत्रिक विधिसँ होइ छै कि दोसर पूजा वैदिक विधिसँ होइ छै। तऽ जँ अहाँ शहरमे देखबै जे कोनो होइ, चाहे ओ दिल्ली होइ, बम्बइ होइ, अदरवाइज जतऽ कतहु भी हो, ओहिठमन जे छै बेसीसँ बेसी जगह वैदिक विधिसँ पूजा होइ छै। एहियोठमन हमरा बुझाइए एखन तक जे वैदिक विधिसँ पूजा होइत हेतै। एना चलू हम बात करै छी एहिठमन जे पण्डीजी छथि हुनका सबसँ, फेर जे छै हम एतुका जे आयोजकगण सब छथि हुनको सबसँ बात करब। तऽ सबसँ पहिने पंडीजी अपने कहबै, एहिठाम जे पूजा अपने सब करै छियै वैदही रङ्गसँ करै छियै या तांत्रिक विधिसँ? एना छै जे हमर सबके जे पूजा छै ओ राज दरभंगा जे शुरुआत केलखिन तिनका ढङ्गसँ जे छै से पूजाके शुरुआत भेलैए आओर सतचण्डी पाठ एहिठाम होइ छै। आओर जतेक पण्डीजी छथिन सब मिथिला आओर मैथिली ई दुनूके जे छै से सङ्गम एहिठाम होइ छै। जे जतेक पण्डित छथिन सब मिथिलासँ बिलोंग्स करै छथिन। जे जे केओ अबै छथिन आचार्य छथि गामसँ अयला हँ, एखन जतेक पण्डीजी पाठ कऽ रहल छथि सब गामसँ अयला हँ। आओर हमसब बेशक दिल्लीमे छी लेकिन हमर सबके जे छै रीति रिवाज जे किछु पद्धति छै ओ मिथिला राज्यके जे पद्धति रहलै तदनुसार जे छै से हमसब पूरा ई पन्द्रहो साल इएह दुर्गा महोत्सव मनाकऽ हमसब जे छै से मैथिल पद्धतिसँ दरभंगा राज पद्धतिसँ पन्द्रहो साल कन्टिन्यूसली सतचण्डी पाठ करैत आओर तदुपरान्त ओकर हवन करैत जे छै से एखन धरि हमसब निर्वहन कऽ रहल छी। बहुत सुन्दर एहिठमन ई बात रहि गेल जे दरभंगा महाराज जे सतचण्डी महा पाठ कऽ कऽ जे पूजा होइ छलै वएह पूजा इहो ठमन कयल जाइ छै। आओर अपन सबके पद्धति जे परम्परा जे छै ओहि विधिसँ एहिठमन पूजा होइ छै। तऽ एहिठाम पण्डीजी छथि हुनकोसँ पूछब। पण्डीजी अपने गाँवसँ आयल छी या एतहि रहै छी? हम दिल्लिएमे रहै छी। एहि संस्थासँ जुड़ल सदस्य छी हम। मिथिला सेवा संस्थानके अग्रणी सदस्य बुझी या अस्थायी सदस्य बुझी ताहि तौरपर हम बिलोंग कऽ रहल छी। दिल्लीमे रहैत हम माँ सहस्त्र चण्डी यज्ञके अनुसार एहिठाम जे पूजाके सञ्चालन होइए ईसब हमरा ओहि कार्यके लेल सम्पादित करै छथि, कहै छथि अहाँ बैसिके देखियौ आओर एहि पूजाके देखरेख करियौ। तऽ हमर अहोभाग्य जे हम एहि मैथिल समाजमे मिथिला सेवा समिति संस्थानसँ जुड़ल छी आओर अपना माटि पानिके संस्कृतिके जीवित रखने छी, एहिके लेल हम कृतज्ञ छी। हमर इएह सब मैथिलसँ प्रार्थना अइ करबक जे अहिना मिथिलावासी जगह जगह माँके आवाहन करियनि आओर अपना मैथिलके उजागर करैके कोशिश करी आओर बच्चोके इएह शिक्षा दियै कि हमर जे नैतिक धर्म आओर परम्परा अइ सांस्कृतिक धरोहर अछि एकरा रक्षा करैके कोशिश करी। आओर एहि वास्ते हमसब ई यज्ञके अनुष्ठान करै छी ताकि हमरा मैथिल समाजके बच्चा सबके उन्नयन ज्ञान भेटनि, उच्च कोटिके विद्वान होथि आओर हुनकर सेवा सत्कारके संस्कार रहनि। एहिसँ हम विश्राम लै छी आओर जय माता दी। एहिठमन आओर सब आयोजकगण सब छथि हुनकोसँ बात करै छी। अपने जे एहिठाम पूजा जे शुरुआत भेल छलै ताहि समयमे कतेक परेशानी भेल हेतै अपने सबके शुरू करैमे? किएकि अपना सब गामसँ आयल छी आओर एतऽ आबिकऽ अपन सबके जे छै मैथिल या मिथिलाञ्चल या पूर्वाञ्चलके केओ आबिकऽ बैसलै आ ताहिके बाद ई फेर पूजा शुरू भेलै, ई एकटा बहुत कठिन छलै एहन समयमे। तऽ एहन समयमे अपने शुरू केलियै तऽ ओहिमे कतेक कठिनाइ भेल हेतै? जी, 2007मे जे छै हमसब जे छै से ई मोनमे ठानलियै जे हमरा सबके जे एहिठाम रोहिणीमे आयल छलियै तिनकर सबके जे छै से ललना सब जे छलखिन आयल मैथिलानी सब, ओ 5-5 किलोमीटर 7-7 किलोमीटर खोँइछ भरै लए जाइ छलियै। तऽ हमसब एहिठाम 15 16 17 18 19 20 11 सेक्टरके जतेक मिथिला मैथिलीके वासी रहियै तऽ ओ सब जे छै से विचार केलियै एगो प्राङ्गणमे जे आब हमरा सबके दुर्गा पूजा छै रोहिणीके मध्यमे अवश्य करबाक चाही। एतेक एतेक दूर जे छै से खोँइछ भरऽ लेल जाय पड़ै छै। तऽ हमसब मीटिंग भेलै, कठिनाइ इएह भेलै जे एक महीना धरि मीटिंग भेलै आओर ई निर्णय नहि भऽ पाबै जे केना पूजा हेतै, किया तऽ एक दिनक पूजा नहि रहै, ई 10 दिनक पूजा रहै, 10 दिनक आयोजन रहै। तऽ लेकिन अन्तिममे जे छै से सब सामूहिक निर्णय भेलै जे नहि पान तऽ पानके डण्टीसँ पूजा हेतै, आओर एगो सामूहिक निर्णय लेल गेलै। आओर लेकिन पहिले बेर जे छै से ई संकल्प लेल गेलै जे एकर जे स्वरूप होइ ओ दरभंगा राज पद्धतिसँ जे किछु निर्णय भेल छै, आओर जे हमरा सबके पारम्परिक गाँवमे जहिना मूर्ति बनाकऽ पूजा होइ छै, जहिना पंडीजी सतत पाठ करैत रहै छथिन, सुबह शाम पूजा होइ छै, सुबह शाम आरती होइ छै, सांस्कृतिक कार्यक्रम होइ छै, अपना गाँवमे एखनो जे किछु होइ छै ओ सबहक पालन पहिल पूजासँ लऽ कऽ एखन धरि छै। आ जे अहाँके एहिठाम देखा पड़ि रहल हैत जे सब व्यवस्था कोनो नहि छै, ओनाही कलश बैसायल जाइ छै, ओनाही दुर्गा सप्तशतीके पाठ होइ छै, तऽ जे किछु छै। तऽ पहिल बेर तऽ हमरा सबके बहुत कठिनाइ भेलै। हमरा सबके याद छै जे अपनेसँ जे छै से सब आदमी बैसियै आ अपने घरसँ जे छै से कागज कटियै आ तहन सजैयै। आइ तऽ दरबार लागल छै जे दरबार एहिठुनका जे छै से कलाकार बनेलखिन हँ, लेकिन पहिला बेर हमरा सबके सब काज जे छै से अपनेसँ करियै, बहुत रास काज जे छै से सबटा अपनेसँ करियै आ प्रसादो अपनेसँ बनबियै, अपनेसँ बाँटियै। एहिबेर तऽ बहुत डेवलपमेन्टमे एखन अहाँ सब देख रहल छियै, लेकिन ओ 2-3 सालके जे छै से, लेकिन भगवतीके एहन कृपा रहलनि। एकटा आओर कहै छी बड़ा सुन्दर, जहन हमसब पूजा शुरू कयने रहियै तऽ एगो धनेश्वर ठाकुर जी छथिन हमरा सबके ग्रुपमे, हुनका एगो मारुति वैन रहै, आ एकटा विनीत बाबू छथिन, हुनका एगो मारुति 800 रहै, आ ओहीसँ हमसब पूरा दिल्ली घुमियै आ कहियै जे हमसब पूजा करब। लेकिन आइके डेटमे भगवतीके कृपासँ एकर जते सदस्य छथिन तिनका पास एहन एहन आदमी छथिन जे कएटा गाड़ी आ कएटा महल आ कएटा अटारी देने छथिन भगवती। तऽ हमरा सबके जे छै से निश्चित रूपसँ हुनकर जे छै से लाख लाख आभारी करै छियनि, आओर सतत हुनकर जे छै से आभारी रहबनि जे हुनके कृपासँ जे किछु कतहु नहि छलैए से सब धन धान्य सम्पूर्ण छथि, आओर कोनो तरहक किनको परेशानी नहि छनि। 2007सँ लऽ कऽ उत्तरोत्तर जे एहि पूजासँ जुड़ल रहलखिन तिनका जे छै से भगवती कोनो कसरि नहि केलखिन, जे जे मङ्गलखिन सएह भेटलनि। तऽ इएह परिस्थिति रहलै हमरा सबके। निश्चित, तऽ बड़ी नीक कहलथि, जे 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 मङ्गलखिन हुनका से से माँ भगवतीके कृपासँ सबके पूरा भेलै। तऽ भैया अपने गाँवसँ एहिठाम आबिकऽ छियै, आ गाँवमे जे पूजा होइ छै आओर एहिमे पूजा होइ छै, एहिमे किछु अन्तर अपनेके बुझाइए? नहि, हमरा नहि बुझाइए जे कोनो अन्तर छै। जेना अखिलेश जी कहलथि जे जे दरभंगा महाराजके जे पद्धति छलैए पूजा पद्धति, ओ वएह एहिठाम अपनायल जा रहल छै। तऽ जे गाम घरमे जतेक पूजाके व्यवस्था होइ छै या विधि विधान छै, हमसब सब एहिठाम पूरा करै छी, ओहिमे कोनो चीजके हमसब कसर नहि छोड़ै छियै। आन चीजमे सांस्कृतिक कार्यक्रममे कमी भऽ सकै छै, भोजन भातके व्यवस्थामे कमी भऽ सकै छै, लेकिन पूजा पद्धति आओर पूजामे हमसब कोनो कमी नहि राखै छियै। ओ बिल्कुल एकदम जे गाम घरमे जे होइ छै आओर जे चलि आबि रहल छै पद्धति, ओहि हिसाबसँ करै छियै। एकर हमसब पूरा मेंटेन केने छियै। तऽ एहिके आयोजन जे छै अपना सब कहियासँ शुरू करै छियै? ई 15म पूजा छै। 15 तऽ पूजा छै। तऽ एहिके जे एहिबेर जेना आयोजन केने छियै तऽ कतेक दिन पहिने अहाँ सब लागि जाइ छियै पूजामे, जे पूजा करबाक छै ताहिके लेल? लगभग 1-1.5 महीना, 15 अगस्तके पहिल मीटिंग होइ छै दुर्गा पूजासँ सम्बन्धित, ओहि दिनसँ तैयारी शुरू भऽ जाइ छै। मने 1 से 1.5 महीनामे जे छै पूजाके तैयारी अहाँ सब शुरू करै छियै, ताहिके बाद ई भव्य पूजाके पंडाल जे छै अहाँ सब देख सकै छियै एहिठाम लागल छै आओर एहिमे पूजा होइ छै। तऽ अपनो छी तऽ हम कहब जे अपने जॉब या बिजनेस जे किछु हेतै हेतै एहिठाम दिल्लीमे, आओर तऽ एहिठाम दुनू चीजमे माँ भगवतीके 10 दिन पूजा होइ छनि से, आर अपने जे छै जॉब या नौकरी करै छै ओहिमे केना समय, बहुत कठिनाइ होइत हेतै समय निकालैमे, फेर केना होइ छै दुनू चीज पूरा करै छी? देखियौ, हमर नाम एस एन झा अछि आ हम नौकरी तऽ करै छलहुँ, पहिने एयरफोर्समे नौकरी करै छलहुँ, रिटायर भऽ गेल छी, तकर बादो नौकरी करै छलहुँ, कियाकि बिना नौकरी करै तऽ दुनिआँमे नहि लोक रहि सकै छै। एतऽ लोक बेसी मैथिल सेल्फ एम्प्लॉयड अछि, तऽ ओहिमे की छै, लोक टाइम दै छै, ओहिमे टाइम कोइ भोरमे टाइम देलक, कोइ साँझमे टाइम देलक, जकर जे रहै छै, आ सब मन क्रम वचनसँ लागल रहै छै, ताहि दुआरे बहुत नीक काज होइ छै। तऽ मने ई नहि बुझाइ छै जे एतऽ 50 गोटेके परिवार छै तऽ 50 गोटेमे कोइ किछु कोइ किछु कोइ किछु, हर एक आदमीके सहयोग छनि। गामक पूजा एतुका पूजामे एकेटा अन्तर छै जे गाममे बलि प्रदान होइ छै, एतऽ हमसब बलि प्रदान छोड़िके ओकर जे निमित्त छै से करै छी। तऽ बहुत नीक पूजा होइ छै, वन ऑफ the best पूजा होइ छै। आ लोक एक दोसरसँ जुड़ल छै, सालमे इएह टा भेट होइ छै, तकर बाद तऽ सब अपन अपन काजमे लागि जाइ छै। से एहिठाम जे पूजा होइ छै ओहिमे कतेक नीक अपनेके लागि रहल अछि एहिठाम पूजामे? बहुत नीक लगै छै पूजामे। हमसभ तऽ 10 दिन केना गुजरि जाइ छै से पते नहि चलै छै। 10 दिन कखन सुतै छियै, कखन जगै छियै, हमरा सबके नहि पता चलै छै। आ शायद ई डेली रूटीनमे नहि लाबि सकै छियै ई चीजके, लेकिन ई 10 दिनमे हमसभ लीन भऽ जाइ छी। हमही नहि, पूरा मतलब जतेक कमिटीके सदस्य छै सब लीन भऽ जाइ छै। आ जकरा जखन जतऽ भेटै छै, लोक ओहिठामसँ 12-1 बजे जाइ छै आ भोरे 5 बजे आबिओ जाइ छै। एहिमे अहाँ अन्दाजा लगा सकै छी कखन सुतैत हेतै, कखन उठैत हेतै, की करै छै से। ताहि लऽ कऽ एहिठाम आदमी जे छै से भक्तिमे लीन भऽ जाइ छै। हमरा सबके एतेक मतलब भावना छै माताके प्रति जे 10 दिन आदमी अपन जकरा जे बड़ जरूरी काज छै सएह टा करै छै, बाँकी सब समय एहिठाम दै छै। ताहि लऽ कऽ ई सम्पूर्ण भऽ सकै छै, नहि तऽ एहन पूजा केनाइ बड़ा असम्भव छै। लेकिन एहिमे छै जे आदमीके जकरा बड़ जरूरी इमरजेंसीवला काज छै वएह टा करै छै, बाँकी समय एहिठाम दै छै। तऽ तैँ एतेक जे बड़का आयोजन जे छै सफल होइ छै, नहि तऽ मुश्किल छलैए। आओर चूँकि एहिमे भोरमे 5 बजेसँ लऽ कऽ रातिके 12 बजे तक हैंड्सके जरूरत पड़ै छै, तऽ एहिठाम हर समय जे छै से कमसँ कम 5-7 आदमीके काज रहबे टा करै छै। तऽ ओहिके लेल तऽ बहुत बड़का चीज छै। मानि लिअ 10 दिनके पूजा 5-7 आदमी हमेशा रहै, कैलकुलेशन कऽ सकै छी कतेक टाइम चाहिए, तऽ ओतेक टाइम सब आदमी नहि दऽ पबै छै, लेकिन तैयो जिनका जतेक समय भऽ पबै छै से दै छथिन। ताहि लऽ कऽ हमसभ सब आदमी मिलजुलि कऽ एकर समापन करै छियै आओर बहुत नीक लगै छै। जे जखन अयला तखन एकटा मनोरञ्जनके तौर पर सेहो करै छियै, पूजा सेहो होइ छै। आओर सामूहिक कार्यक्रमके कारण हमरा सबके एकठाम संवाद होइए, ई अहो भाग्य अछि जे हम मैथिल एकाग्र भऽ के एक जगह एकत्रित भऽ के ई पूजाके आयोजन करै छी। ई पुण्य समय कखनो नहि भेट सकै छै दोबारा, सालमे एके बेर भेटै छै। ई दुर्गा पूजाके जहन आयोजन कयल जाइ छै तऽ ओहि आयोजनके इएह मतलब रहै छै कि पूजा तऽ हेबाके छै, सङ्गे अपना समाजके लोकोके एकत्रित करऽके कार्य होइ छै। तऽ ई दुनू काज सङ्गहि होइ छै। ताहि दुआरे मिथिलावासीके नाते, मैथिलके नाते हम बार बार सबसँ हाथ जोड़िके प्रार्थना करै छियनि जे ई मिथिला सेवा संस्थान नहि बल्कि दोसरो संस्थान सब एहिना मिलजुलिके काज करैत रहथि, अपना मैथिलके जीवित राखथि, मिथिलाके परम्पराके कायम राखथि। इएह हमर करबद्ध प्रार्थना अछि आओर हम मिथिला सेवा संस्थानके सदस्यके आभारी छियै। सङ्गहि अहूँके टीवी चैनलके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब ई कार्य कऽ रहल छी आओर हर जगह पहुँचके एकरा संचालन करै छी, एकर सही व्यवस्था करै छी, एकर प्रचार करै छी। मिथिलाके मैथिलीके जतेक प्रचार हुए ओतेक बढ़िआँ छै। धर्मके प्रचार सेहो होइ छै, व्यवस्थाके प्रचार होइ छै, परम्पराके प्रचार होइ छै। एहि दुआरे मिथिला टीवीके माध्यमसँ समस्त मैथिलसँ हम निवेदन करै छियनि जे अपना अपना बच्चाके नीक शिक्षा वास्ते माँके आराधना जरूर करथि आओर 10 दिन सेवा भावसँ, समर्पित भावसँ हुनकर पूजा आराधना करैत रहथि, जहिना करै छथि तहिना करैत रहथि, तऽ बच्चोके इएह शिक्षा देथिन। धन्यवाद हम मिथिलावासीके लेल। तऽ एहिठाम आबिकऽ बहुत सुन्दर लागल हमरो, सङ्ग सङ्ग अहूँ सबके लागत जे एकटा तऽ जे छै अपन मिथिलाञ्चलसँ जहन सब केओ दूर भऽ जाइ छथिन ताहिके बाद धीरे धीरे जहन बसऽ लागै छथिन तऽ बैसैत बैसैत एकटा मोहल्ला बनि जाइ छै आ मोहल्लामे भव्य अपन सबके परम्परा जे छै ओहिके देखरेख सङ्ग ओहिके जे कार्यक्रम होइ छै। आ दुर्गा पूजा देख सकै छी कतेक भव्य एहिठाम भऽ रहल छै। एना दिल्लीमे हम जतेक बेसीसँ बेसी पंडाल तक हैत मिथिला समाचार टीवीके टीम लऽ कऽ हम ओतऽ तक पहुँचब, अहाँ सबके हर जगहसँ देखायब। आओर एहिठाम एखन हम छी मिथिला सेवा संस्था छै जे रोहिणी सेक्टर 16 मे छै आओर एहिठाम दुर्गा पूजाके भव्य आयोजन कयल गेल छै जे एहिबेर 15वां साल एहिठाम जे छै दुर्गा पूजा भऽ रहल छै। तऽ इएहके सङ्ग हम बौआ का मिथिला समाचार टीवी।